छी एते गो दिन उठि कऽ एलै हन से बाप के यहाँ जिम्मेदारी चलि रहल छौ रहीस के बेटी छी बड़का महलाइ ठोकि कऽ गीत गाबि कऽ तकर बाद जे छै से झाड़ू लगबै छै किया एते बेर कऽ उठली हन गे हँ केकर बेटी पुतोह हेतै एखन तक जे छै से एते बजे कऽ उठतै सबके घरमे देखी कऽ खाना पीना सब बनि गेलै सब काम धंधा भऽ गेलै अखन तऽ उठलै हन अखन उठलै हन गे भिखमंगा के बेटी आँय? भिखारी के तऽ उपाय नहि रहै आ तब जे छै से कोठा वाला घर आ बाबरी वाला बर देखलकै गै सुन ले तऽ तू बाप के जे किया नहि कहै छी जे हमर गाछल पैसा जे नहि दऽ रहल छौ जखन बियाह काल जे छै से हम रोकलियै जे नहि बियाह हेतै तऽ नहि सिन्दूर दऽ दियौ हम जे छै से बिदागरी काल दऽ देबै पैसा आ तब दहेज के पैसा एते दिन रुकै छै गै आ भीख मंगा के बिदागरी कऽ देलको आ तैयो नहि छै से देलको पैसा फेर कहलकै दुरागमन मे देबै दुरागमनो मे नहि देलकै जे कहिया देतौ गे? बोल रे बोल रे कहिया देतौ गे? कहिया देतौ गे भीख मंगा बोल रे भीख मंगा के बेटी माय हमरा बाबू के नहीं छै ओते रुपया अहाँके कतऽ से रुपया देत के बेटी रे आ भीख मंगा के नहि छौ बे तऽ बेटी केला जनमेलकै आ बेटी जनमेलकै तऽ किया एहि घरमे बियाह केलकै माय हमर माय बाप पूरा घरो घरारी बेच लेते तऽ अहाँके दहेज न पूरा कऽ पायत दे मुँह हमरा से लड़ै ने पूरा घर घरारी बेच देतौ तऽ नहि देतौ नहि देतौ तऽ तू हो जाइ छै ने रहतै बाँस ने रहतै बस गे बोल जल्दी देतौ रे किया कहीं जत्ता सते तत्ते से हमर दहेज के पैसा दै ले हाँ हमरा बेटा में केनी खर्चा पड़ल हन के बोल लेगे हाँ जत्ता से तो तत्ता से कहीं भीख मंगा के पैसा हमरा दऽ जाइला बेटा के पढ़ाई लिखाई में आ एते गो सब पैस पाइल के हम केनी खर्चा हमरा भेल हन माँ हमरा नहि मारू माँ गोर लागै छी गे हमरा की गोर लगे बोल जल्दी नहीं तो तोरा हाँ? जब आइता तब कोना में जाके बाबू हो चुक लुलु पुचू के के बात कऽ लै छै आ तब एको ने पैसा के लेल कहै छै राति में नहीं माय से जे छै ओ भीख मंगनिया से बात कऽ लेलकै आ ई देखलकै हँ गे पैसा दही दहेज के बोल जल्दी चल उठ बोल पैसा मंगेली कि नहीं मंगेली जल्दी बोल बोल ले बोल ने की करबी तू ई भीख मंगा के बेटी जतो किने देतो दहेज के पैसा जल्दी बोल न तो आइए तोरा जैसे हम लल्ली के दाबि दै छी माँ हमर माय तऽ अपने चौका बर्तन करि कऽ केना कऽ घर चलबै छै कतऽ से अहाँके दहेज देत चौका बर्तन कऽ के भीख मंगानिया तब गुजर काटै छौ तकर हम गारंटी ठीक लेने छी तकर हम ठिका लेने छियौ गे आँय बोल चल चल पहिले चल भीख मंगानिया के बेटी तोरा उठ उठ एते पर अथी कयने रहै छै झाँपि के उठ उठ जल्दी उठ उठ जल्दी फोन पर कहबेन कि जे बात नहीं करे ला एक घड़ी जखनी हम कोनो काम धंधा में लागि जाम ककरो अंगना घर चलि जाम तऽ तुरंत जे छै से फोन पर बात करऽ लगैया हैं तोरा कहलियो जे तू काँच छू जे कहियो माय सब जिंदगी में बातो करबी बातो करबी अगर ओतऽ से तू रखबी दीदार दीदार जो सने जोड़बी तऽ तोरा हम जे छै से जिंदगी से उठा देबो समझलिही भीख मंगल चल झाड़ू लगा ले आ जल्दी आ झाड़ू लगा खा जल्दी खाना बना जल्दी कतऽ से हमर माय बाप एते दहेज देतै ऐसे नीक हमरा कोई भीख मंगा घर में अगर शादी कर दी तऽ भीखो मांग कऽ दीते तऽ सुख चैन के जिंदगी हम जीती रहे कोन सपना मन में अब आप देख कऽ हमरा एते बड़का घर में कऽ दऽ गेलै जेकर परिणाम आइ हम भोगि रहल छी अगर माय बाप के कहबो करबै तऽ हमर माय बाप कतऽसँ देतै छोटकी की भेल दीदी आगे की भेलै एकरा? की भेल क्या कनै छी हाँ? दीदी इएह कहथिन हमर माय बाप तऽ गरीब छै ई जानै छथिन हमर माय तऽ चौका बर्तन करै छै दोसरके कतऽसँ हमरा दहेज देतै कहिना कहिना करि कऽ हमर बाबू हमर जुर्बंधन लगा देलकै आओर हमरा बियाह भेलाके बाद हमर बाबू भागि गेलै हमरा मायके छोड़ि कऽ आओर अकेले हमर माय अपन दिन गुजर काटै छै माय हमरा मरलखिन हँ नहि एते माय कहै छथिन पाइ लागब मायसँ मांगि कऽ हमरा पास केओ चारा नहि छै दीदी अगर मायके हम कहबै हमर माय दऽ नहि पैतै पैसा अपन दुख नामा सुनेबै तऽ हमर माय टेंशन लाज भऽ जेतै एहिसँ बढ़िआँ हम सोचलियै जे हम जाके कही झोर माउर खा के या डूबि धसि के हम नहि अपन जान मायके आत्महत्या कऽ लेब। दिमागमे की घुसल छै दहेज लेबऽ देबऽ से की होइ छै से नहि जान राखल रहै छै पेटी बक्सामे बैंकमे जते लोग हाय हाय केने रहै छै दहेज ले सुनू ने नहि कानू दीदी कतऽ चलल जाइ छी एम्हर दीदी तऽ की करिए घरमे हमरा लाभ जगह नहि छै साँझ भिनसर जखन देखू तखन चारि एर चारि गो गारि चारि झाड़ू हमरा लिखल रहै छै न हम मायके दुखनामा सुना सकै छियै न हम एहि घरमे आब सहि सकै छियै आइ हम फैसला लऽ लेलियै दीदी की फैसला लऽ लेलियै ऐसे अच्छा आइ हम अपन आत्महत्या कऽ लेबै पागल छी दिमाग दिमाग खराब भऽ गेल यऽ आँ? मरऽ से जे कोइ समस्या के समाधान भऽ जैती एते लोक के टेंशन होइ छै विपद पड़ै छै सब मरिए जैती सुनू तसल्ली करू मरऽ से किछु नहि होइ छै की करबै मायके दिमागमे तऽ भूसा कसल छै हमर तऽ किछु चलबे नहि करै छै देखलियै बियाह भेल हमर 2 महीना बाद अहाँके भैंसुर गुजरि गेलखिन कहुना कहुना अलग छी दिन कटै छी हमरा तऽ अखन तक डर होइए मायके सामने मुँह उठाबऽ से लेकिन अहाँ पर एते अत्याचार करै छथिन माय हमरो नहि देखल जाइए छोटकी हम कहै छी देखू अहाँ एहन किछु नहि करब मरऽ से की होइ छै मरि जेबै तऽ की मायके सोच बदलि जेतै हँ नहि बदलतै की करिए दीदी केना जिए अब हम अहाँ कहुना कऽ के मायके बुझाबऽके कोशिश करी अहाँ जे मरि जेबै तऽ छोटका बौआ तऽ बिलटि जैथिन एकटा हमर घरवाला नहि छी मायके बड़का बेटा तऽ ओहुना चलि गेली लेकिन छोटका बेटा पर अहाँ पर एते मानन करै छलनि आइ दहेज चलि एलै बीचमे तऽ अहूँ तीत भऽ गेलियै एकेटा बेटा एकेटा पुतोहु बचल छी हम तऽ किछु माय लेल छिते नहि छी तऽ अहाँ सब रहबै तहने छी नहि कानू चलि जाउ घर चलि जाउ ठीक छै दीदी कहै छथिन तऽ जाइ छी चलि जाउ ठीक करबै बिजना के लिखल के मेटै छै देखियौ जाइ छलियै कोनो काज मने नहि लगतै काजमे घरे चलि देखो कतऽ गेलै एतऽ झाड़ू लगबै लए कहलियै जंगलो आर बाहर के एते का कुरिया देलकै हन हँ? हाय कतऽ गेलियै यै ई मौगी तऽ लगै छै एका दीपनी भऽ गेलै हन फेर कतौ चलि गेलै ने खिस्सा पिहानी करै लए पते नहि चलै छै जे कतऽ गेलै कहाँ छै ओ आरमे बाप रे शायद एते जे कहलियै ने एतेक हमरा गंजन केनाइ जरूरी रहै शायद गेलै हन मायसँ पैसा आनै लए आनतै नहि तऽ की ओकरा बुझाइ पड़ै छै दहेजके पैसा हम छोड़ि देबै की ठीक छै भने लऽ कऽ एलियै। आँय ओ कतऽ गेल रही माय लगे पैसा लऽ कऽ एलियै आँय नहि तऽ नहि तऽ कतऽ से एलियै हँ बाड़ी में बैठल रहियै गे मे गे मे गे भिखमंगा के बेटी तू जे छै से बाड़ी में बैठल रही कि गली ना कोनो छौड़ा मुनसा लग खिस्सा करे ला तू हैं कि गली ना अंगने अंगने तू जे छै से बेन बांटे ला तू पैसा तोरा हम कहलियै पैसा लाबै ला कि गली रहा तू जे छै से कहानी जोड़े ला हैं गे घर के खिस्सा गेली है दोसर मौगी के कहेला तोरा कहलू है केकरो अंगना ने गेली रे एन्ने जे छै से बाड़ी छै बाड़ी तऽ छै एन्ने तू एन्ने तऽ गेली है गाँव के तरफ उठ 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 पहिले भिखमंगा के बेटी उठ हैं गई पहिले सही मुँह से कह तू देबही कि नहि देबही या तऽ या या तऽ तू पैसा बोले भी देबही मंगेबही कि नहि मंगेबही पैसा सही बोले माय नहीं मारू माई आइ तोड़ि देबो बढ़िया से देख नहीं मारू जब हम डंडा टूट लेते रहे तोरा देख के आइ तोड़ देबो जल्दी बोल बोल भी मंगा के बेटी आके बार बार कह दे हमर माय कतऽ से देता के पैसा ओ तोहर माय कतऽ से पैसा देतौ तऽ कतऽ से नहि पैसा देतौ तऽ ने रहतै बास ने बजतै बोसली अब देखी हमर जे छै से नाटक जे तोहर हम जे छै से की नतीजा कऽ के रखै छियौ ने तू जे छै से रहबी ने तोहर माय जे छै से मुँह देखतौ ने हमरा ज्वाला दे आ बहुत सुन्दर इलबास से ठाठ बाट कऽ कऽ आ तब अपना बेटाके बियाह करबै आ तोरा से नीक देखी दान दहेज आ सब रुपैआ पैसा सामान हमरा बेटाके देतै बुझल नहीं मारियो तोरा छै से एतेक हम बेज्जती कऽ के रखबो तभी ये खाना के तोरा है चलो तऽ कथी देखै छियै आँय तोरा बुझाइ पड़ै छौ नाही छोड़ी छै देखी। जे छै से ने रहबही बाँस ने बचतै बस माय छोड़ू देखी एक जे छै से इतिहास भी रहतै जे हँ हट सुतल हाँ आब देखी ई झुलनी जे छै से कम अथी नहि सस्ता के आबै छै हमर बेटा ई बियाह कऽ लेलकै दहेज पैसा नहि दऽ रहल छै आब देखी भीख मंगा के बेटी आब तोरा हम निकाल छौ बर नहि ई जे छै से सलाइयो अथी होइ छै हे, एक बेर बजले तऽ देखै छियै हमर लाइट इएह करकरा देबो तोरा नहीं माय नहीं नहि नहि नहीं माय नहीं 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 माय नहीं छोड़ू माय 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 नहीं छोड़ दिया माय छोड़ दिया नहीं माय नहीं माय माय पैर पकड़ आब हमर मोन दिस से ठंडा भऽ गेल छै जान हम बचा लेबो तोरा हे हम बोले लागल आगे सुन अहाँके घर के हम बचबै लए निकलू हन चुपचाप हमरा घर के हम मने चुप मुँह के बंद। आगे तू जे छै से धोछिया के बेटी 2 महीना बियाह के नहि भेलै तू हमरा बेटा के खा गेलै हन आ तू चाहै छै जे हमर एगो बेटा बचल यऽ ओकरो खाय ले तू चाहि रहल छी ई मौगी हरा संखली एहन की हैं? चीज छी माय? दहेज के पैसा अखन तक नहि दऽ रहल छै कन्या भीख मंगनिया दहेज लिए दिए से की होइ छै किछु नहि होइ छै आ झूठे के ई में सब करै छथिन एतऽ एलखिन हन कान लऽ कऽ हम गलत हुनका अहाँके पंचायती करै जाना पुलिस हम सबके देख लेबै पुलिस आबै एसपी आबै जे आबै मंत्री बनि कऽ एलखिन हन भागू ने तऽ ससारि दे बढ़िया हमरा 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 घर के एलहे पंचायत बचिया तै लगे आ तुम के मोके तुम बाजोगे तुम बाजोगे भाग न रे खा गेलै तोरो देह के आगि लगा दो ओकरा समझली गुंडा सतुआ तऽ गुंडा सतुआ खाइ छै तऽ ओनाही रह अहूँ सब मारू ना एना किया करै छथिन भछिया के एकर से बताउ ना चाची ही रुकत ना ककरो जान देही लिया चाहे छाती देख के लगा मार लग हमरा प्यार पर तोड़ देबो बढ़िया से तोरा भले लगलियो रे सुन वह छीन क और तोरा बच्चा चाची सुन सुन पूरा टोला पड़ोस के लोग सब चाची की बोला चल छोरा भाग जा चल फिर छोरे भछिया तै ना डोल फिर नंबर फोन डोल फिर के जोने खा दे मारे तो तो बांध कर दे लो तू से छो भतरा छो क देख ना जूता लगा ना पिछ तो मुझे चुप रह चल चल घर माथ खराब भऽ गेल छी हिनकर आ जो दिमाग जो देखै छै माथा पर डिस्टर्ब भऽ जाइ चल बियाह ना करके कतऽ जतै जतऽ बियाह के लायल छी घर वाला ओतै रहतै कतऽ जतै कतऽ जैतै कहै छी एक हमरा घर टपी त तोड़ देबो आ तू पार्टी लड़ली पाँच सौ पार्टी तोरो नहि लड़ै निकालि छी देबो। एते बड़का जो अत्याचार ककरो पर नहि कर रावण उखड़ल है रावण ला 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 एकरा तऽ समझाइए बुझा दियौ, बुझलियै? लेकिन बुढ़ियो के इलाज केना जरूरी है देखल कि ना हमरा तक कुत्ता बिलाइ जेना लुलुए रहैया ई बेटा के देख बेटा के खा गेल की कथी भेलै के हल्ला गुल्ला भऽ कतऽ चलिया देखू न है सुनू ना कनिया अही के my एगो है कि और ककरो दुनिया में my छै कि जलाद छी जलाद से कहू ना पहिले की भेलै पहिले अहाँ सब खोलि के हमरा कहू ने आया देखियौ की भेलै से देखियौ my ने छोटकी के देह में आग लगा देलखिन बतिया देल देह में आगि लगा देलकै कहिए देखियौ तऽ ओ तऽ कइने से बचि गेलै हम सब हम आ चाची सब चलि एलियै नहि तऽ जल के सोहा भऽ गेल रहै आयो ककरो बेटी छियै कि नबियाह के आनने छियै कि उधार के आनने छियै से कहू ना पहिले कथी के लिए जहाँ के आगि लगा देलक दहेज के पाइ बाकी छी हाँ दहेज के पाइ के खातिर अहाँ रुकू अहाँ एते रुकू आइ उ माय ने उ हमर डाइन है उ डनिया के अभी हम निकालि के एक लाबै छी बेर तऽ रास्ता पर से घुरा देलियै या भोरे मरऽ जाइ छलैया कहै छलै कटि जाय मरि जाय हम कहलियै मरऽ से कोइ समस्या के समाधान भेलैया घर चलि जाउ कहुना कऽ के मना के भेज देलियै दुइये घंटा बाद देखै छियै चिल्लाहट होइ छलैया हम काकी दौड़लियै या देखै छियै सारी हे सौसे हैया पानि छिटलियै रहै अभी तऽ जड़ कहीं सुटा भऽ जेतै आइ अगर दीदी चौका की न एथिन त आया के मैं हमरा जिंदा जला अहाँ के my जब अहाँ के जन्मे लग पाइये भरोसे तऽ दोसर जग बियाह करत ओकरा से नहि बियाह करैत अरे बियाह हम न केले अपना पसंद से न केले कि हमर माय के पसंद से केलिए तऽ तो my के पसंद से केलिए अहाँ सब एते रुकू अभी हम ओकरा भोजन घीचने आबै छी चुप कानिया नहि कानू चुप हो जाओ बेटा लोग है बेटा पैदा करै छी सुने सुने निकल तो पहले तू माय छै कि कसाई छै गे? तू माय छै कि कसाई छै रे छोटे से बात रे बता हमर तोहर बहुत की बेटा बिगड़ल छै ने रे हमर बहुत की बिगड़ल सुन ने हमर बेटा छै ने तू की बिगड़ल सुन ने की बिगड़ल बता बाबू मचराते ने सुन ने रे की बिगड़ल हमर बो कहलियो हाँ? की बिगाड़लको दहेज एते के भारी लग गेलो हमर घरवाली भारी लगले दहेज के पैसा नहीं दलको हम तोहर ससुर तो पाट लड़ में रे दहेज के कौन पैसा हम नहीं लेब दहेज हमरा नहीं चाहिए हमरा परिवार मिल गेल एते सुंदर ऐसे बढ़ के हमरा कुछ और कोनो दहेज नहीं चाहिए लेकिन तू नहीं लेबी हम त लेबै हम त गार्जियन छियै हमरा एते खर्चा भेलै हन। दोसरे भऽ जाइ जरि जैतियै पुलिस थाना चलि अबै जनमौत भऽ जाइ हमरा संगे लड़ाई कर हमरा नीक सब नीक लड़की खोज ये के तू बियाह माय करबै छै कि कसाई छै हैं तू माय के नाम पर कलंक छै कलंक देखी एगो बेटा के बियाह के लिए त ई घर बनेलिए आब कहलिए तोहर दहेज मिलतै त ई घर के हटा के अहू पे कोठा बना लिया बढ़िया से रंग पेंट कर हमरा देबै नहीं चाहिए कोठा आ झरोखा नमक रोटी खाब लेकिन सुख चैन के जिंदगी जियब तोरा नहीं हरा शंखनी माय नहीं हमरा चाहिए रे हरा तू हमरा संकरी नहीं जन्म छियै। कैला देले जन्म देता तू हमरा कोख में मार देता बेकार तोरा कोख से जन्म हमरा शर्मा रहल कि तोरा कोख से हम जन्म पूरी लेलियै जिंदगी ला रे हम सोच रहल एगो छियौ। बेटा के त खाइए गेली हरा शंखनी हर हर खर खर कर के जे बेचारी के मौसमात बना देली हम खेलिए जवानिया में विधवा बना देली बहू बहू खेलको ए मौगी के जल्दी घर से भगा आ तोरा ई नीक नहीं जेतै बियाह तू कऽ घर से निकल घर से तू निकल हाँ, नहीं निकल, जा निकल तू घर से रे। ई जेतै घर से एकरो तो भीन कऽ देली अलग कऽ देली इहो घर में रहतै एकरो हक है कोठा के घर में रहै के हाँ, हटा, निकल तू घर से भगा तू निकल घर से तैयो निकल तू घर से दूर भेलै निकल देखियौ तैयो ना गर्मी दूर भेलै बुढ़िया निकल घर से बाप रे बाप जा दे बौआ समझा बुझा के माय छी ने समझा बुझा के रख अरे माय है तो एहनो माय चाही हैं और के माय नहीं है आ सुनू ने बौआ आब हम जाइ छी बुझलियै कनिया हम जाइ छी कनि कनिया के बढ़िया से देखबै झड़कल फड़कल छै दवाइ दारू करा देबै बुझलियै सुनू ने। हम जाइ छी अगर हमरे खातिर एते घर में बवाल उठे छै दहेज तऽ हमर माय बाप एहि जन्म में कि अगलो जन्म में नहीं चुका पाए हम ऐसे अच्छा हम जा रहल छी अरे सुनू ना हमरा दहेज नहीं चाहिए हम दहेज लऽ के हम की करबै अरे 200 रुपया कमायब, 400 रुपया रोज हम कमायब, लेकिन नमक रोटी खाब, अहाँके हम खुश कऽ के रखब। हमरा दहेज नहीं चाहिए। उ तऽ दहेज लोभी सब पागल है, बुड़बक है, जे दहेज लऽ के बेटा के बियाह करे है, दहेज के खातिर बहु बेटी के जल बिहाग लगाबे है। अरे ओहन दहेज लऽ के कोन फायदा? अपना कमाई से नहीं कुछ कर पेतै तो उ मर्द रह के कोन फायदा? उ ना मर्दे रहना बुझी सही है। सुनू ने, माय चलि ठीक छै गेल। बौआ, कनियाके घर लऽ जइयौ, हमहूँ जाइ छी। दीदी कतऽ जेथिन? दीदियो के यहाँ घर में राखू ने, और माय चलि गेलखिन। और ओकरे चलते देखै छियै बेचारी भिन्न भेल है। और एकर बेचारी के सैं मरि गेलै तऽ और घर में रहिते कहिते कि समेट के रखै छी सब परिवार के। आ देखियौ, सैंयो मरि गेल तैयो बेचारी के भिन्न केने है, अलग केने है, ओहि घरारी पर धेने है। सुनू ने, जब अहाँ हमरा रखे ला तैयार छी तऽ दीदियों के छाया अहीं बनियो, और जाओ अहाँ दीदी माँ के कतौ से खोज कर लाओ, अगर मैं कुछ कर ले। नहीं नहीं, ओकरा मरे दियौ। नहीं। जतऽ ओहन हरा शंखनी माय से हम बुझियौ कि हम माइटुअरे रहत तऽ ठीक रहत। हम माँ के पैर सुनू ने बौआ, एक बेर चांस तऽ दुश्मनो के लोग दै छै, ओ तऽ हमर सबके माय छथिन। चलू ने। देखियौ देखियौ। जाओ। एकरे कहे माय के ममता। एते जुलुम सितम ढाला के तैयो देखियो सास के प्रति कते प्रेम है, अभाव है। लेकिन वो बुढ़िया, बुढ़िया के तो कथी दिमाग नाम के चीज नहीं है, अकल में कुछो नहीं सुझा रहल ना घुस रहल है। ठीक है, रहू, हम खोज के लेने आबै छी। दीदी ई कतऽ जा छथिन? चलथिन, इएह कनियो रहथिन लड़ि झगड़ि कऽ।